आठम दिनक कथा गौरीक विवाह एवं बर बरियाती। महादेव काशी मे सप्तऋषिक बजाओल। ओ लोकनि तुरंत आबि गेलाह। वरिष्ठक संग हुनक स्त्री अरुन्धती सेहो अयली। महादेव सब के विवाह कथा लय हिमालयक ओतय पठौलनि। महादेवक अनुरोध ऋषि लोकनि सँ सुनि हिमालय आ मैनाक आँखि सँ नोर झरय लगलनि। ऋषि मुनि गौरी के आशीर्वाद देल। अरुन्धती मैना के महादेवक महिमाक गुणगान सुनाओल। कथा स्थिर भेला पर महादेवक दिन ताकल गेल। विवाहक दिन फागुन विधि चतुर्दशी ताकल गेल। सप्तऋषि लोकनि प्रसन्न भए काशी घुरि अयलाह आ महादेव के सब बात कहलनि। महादेव प्रसन्न भए हुनका लोकनि के बरियाती चलबाक हकार देल। महादेव कैलाश अयलाह। देवता लोकनि के निमंत्रण आ हकार देबाक भार नारद मुनि के देल गेल। महादेवक गण सब बरियातीक तैयारी करय लागल। वर के सजायल जाय लागल। हुनका गहना की देल जेतनि? जतय सब हिनक गहना छलनि तकरो सजाओल गेल। माथ पर चंद्रमाक मुकुट, शरीर मे साँपक गहना, जटा मे झाड़ि कए नीक जकाँ बान्हि देल गेल। नवका बाघम्बर ओढ़ाओल गेलनि। किन्तु एतबे श्रृंगार मे महादेव परम सुन्दर लागय लगलाह। चारिम दिन महादेवक बरियाती हिमालयक ओतय पहुँचल। हिमालय आब कुटुम्बक संग बरियाती लोकनिक सत्कार मे लागि गेलाह। मैना के बड़ मोन लागल छलनि जे जेहि वर लेल गौरी एतेक कष्ट सहलनि अछि से वर केहन छैक। ओ नारद मुनि के संग लय द्वारि पर वर देखबाक लेल गेली। सब सँ पहिने गंधर्वराज अयलाह। हुनकर सुन्दरता देखि मैना के भेलनि जे यैह वर छियै। ओ प्रसन्न भेली। नारद कहलखिन जे ई तँ देवताक गवैया थिकाह। तकर बाद धर्मराज अयलाह। मैनाक भेलनि जे यैह वर छथि। मुदा नारद फेर कहलखिन जे ई तँ धर्मराज छथि। महादेव तँ हिनका लोकनि सँ कतेक सुन्दर छथि। एहिना क्रमशः सुन्दर देवता लोकनि अबैत गेलाह। मैना सब केँ पहिने वरे बुझथि। नारद सभक परिचय हुनका दैत गेलथिन। मैना गौरीक भाग्य पर गर्व करय लगलीह। महादेव ई बात बुझि गेलाह। ओ किछु तमसा कए करय चाहलनि। आब नारद कहल, वैह वर आबि रहल छथि। हुनका देखि अपन आँखि जुड़ाउ। मैना सावधान भए हलसि कए देखय लगलीह। पहिने महादेवक सेवक भूत प्रेत पिचास सब आयल। ओकरा सभक पोशाक, बाजब भूकब, नाचब गायब देखि मैना डेरा गेली। जी धक-धक करय लगलनि। एहने ने बड़ होत ताबत महादेव सेहो अयलाह। बसहा पर चढ़ल। 5 मुख, 3 आँखि, 10 गोट हाथ, शरीर मे छड़ लपेटने, कौड़ीक माला पहिरने, माथ पर चंद्रमा, एक हाथ में खप्पर, दोसर हाथ में भिक्षा पात्र, तेसर में पिनाक, चारिम में तीर, पांचम में त्रिशूल, छठम में अभय। एहि तरहे सब हाथ में किछु ने किछु भरल हाथीक चाम पहिरने, ऊपर सँ बाघम्बर ओढ़ने, सौंसे शरीर साँप लटकल, आँखि मुनने आ थरथर कँपैत। नारद कहलखिन, यैह वर महादेव थिकाह। ई देखैत मैना बेहोश भऽ गेली। मैना कहि उठली, जिद्दी छौड़ी की कयलें? एहन वरक संग कोना रहमें? आइ आठम दिनका कथा समाप्त भेल। आब आठम दिनका कथा सुनलाक बाद फेर बेनी सुनि लिअ। सब बेनीक जे सारांश अइ, पुरैनिक पत्ता झिलमिल लत्ता, दही चट बैसली बिसहरि माता, हाथ सुपारी खोइछा पान, बिसहर करती शुभ कल्याण। ई बेनी 3 बेर सुनि बिसहरा के प्रणाम कऽ लेब। आखिरी